कतेक अथी कऽ कऽ मनेलहुँ हँ, कहै छल जाइए नहि देबो। आ ताहिके बाद देखी ने गाड़ी लेल कखन गेलै, भऽ गेलै तोरा 2 घंटा। ठीक छै, एखन राख, आइ एतै ने की होइ छै, आब आनऽ लगबो तऽ कहि देबो। जहन एहन एहन के पल्लामे छी तहन कोन छै। अखन गाड़ी नहि भेल। एलियै। आँय यौ, एक बात अहाँ कहू जे अहाँ 2 घंटा पहिले गेलियै अहाँ गाड़ी ताकै लेल, अहाँ अखन कहै लेल एलियै जे गाड़ी नहि भेल? हँ हे ये, सवारीमे गेल छै गाड़ी, बुझलियै? लेट भऽ गेलै। हँ, तऽ अहाँ कहियौ ने। कहाँ कहि रहल छौ, काल्हिके 8 बजे रातिमे छोड़ि आयत। 8 बजे रातिमे? हँ। ये तऽ नैहर जाके, कोनो विदेश जाके ये? मतलब 8 बजे रातिमे हम जेबै? 1 घंटा के रास्ता ये तऽ कथी? 1 घंटा के रास्ता ये, 9 बजे रातिमे जेबै, सीधा सुति रहबै जाकऽ। हँ, एक तऽ कहलियै जे 4 दिनमे चलि आबी। हँ, एक तऽ अहाँके पहिले अहाँके अहाँ जेहन 4 दिनमे कहि के जा रहल छी तेना तऽ 4 दिनमे आबि जेबै अहाँ। बेवकूफ ककरो और बनायब। कहियो न जे हमरा जाइए दे के नहि मोन यऽ, बुझलो ने? अहाँ पहिले नहि जाय देबऽ के मोन हैत तऽ गाड़ी बुके नहि कहैत तू। हँ, तऽ अहाँ पहिले कतेक हर हर खटखट केलियै ने, नहि जाय देबो, नहि जाय देबो। हर हर खटखट तऽ अहाँ करै 8 बजे राति को। हर हर खटखट तऽ अहाँ करै छी। हम करै छी हर हर खटखट? हँ, आ कते दिन से हम भुकि रहल छी, 3 से 3.5 महीना भऽ गेल हमरा गेला। हँ, तऽ कहियो ने माय बाप के जे गाड़ी भेज देतै। की कही माय बाप के, से कहू ने? माय बाप के हम जे कही गाड़ी भेज दे, गाड़ी भेज दे, तऽ ई हमरा उचित लागै छै? ये उचित लागै छै ने अनुचित लागै छै, हमरा नहि सिखाउ। आब कहलकै 8 बजे छोड़ि देतै, 8 बजे चलि जायब, आ नहि तऽ फेर काल्हि चलि जायब भोरे। अहाँ सीधा कहियौ ने जे अहाँके 80 मन पानि पड़ि जाइए, जाइके हम नैहर जाइके। 80 मन पानि पड़ैत ने तऽ गाड़िए नहि बुक कऽ दैत। गाड़िए नहि। बुझलहुँ? कोन ठीक छै? अहाँ झूठ बाजै छी कि सच बाजै छी? हँ, अहाँके बात पर भरोसा यऽ हमरा? नहि ये विश्वास तऽ अपने गाड़ी बुक कऽ अपने गाड़ी अपने गाड़ी बुक कहिए लैतहुँ, तखन करैवला रहितहुँ ने तऽ अपने जाकऽ कऽ लैतहुँ, अहाँके नहि। हँ, ताहि दिन टंगरी नहि तोड़ि देब। टंगरी नहि तोड़ि देब। टंगरी नहि जे तोड़ि हम देब। नैहर जाइके नाम लै छी, काका आबि धऽ लिअ एनाहिते, बुझलहुँ? अहाँके दिमाग में जे छै ने कीड़ा घुसल यऽ। हँ। बुझलियै? दिमाग में कीड़ा दिमागमे घुसल। हमरा कीड़ा घुसल यऽ? हँ। केकरा घुसल छै तऽ? अहाँके हँ? कहू जे हम भोरेसँ भुकै छी, 8 बजे भोरेसँ, से अहाँ 8 बजे रातिके गाड़ी कऽ के एलहुँ? हँ। एकरा के समझेतै मौगी? के एकेटा पाठ जे छै समझेतै? बार बार पढ़ै छै। सबटा हम खेनाइ पिनाइ सबटा रोप कऽ बना कऽ अथी कऽ कऽ सनेस वनेस बना कऽ राखि लेलहुँ। आब अहाँ हमरा अथी कऽ रहल छी। तऽ फेरसँ बना लेब ने सनेस, कथी भऽ गेलै? खराब भऽ हम जेतै एक 10 दिनमे? बेर के बना लेबै ने, 10 बेर के खराब बना भऽ जेतै लेबै। सनेस। खराब भऽ जेतै, खराब नहि हेतै तऽ। जे मुँह नहि कान आ बीचमे दोकान करैया। हँ, छोड़ि दै छी। लऽ के- जेबे नहि करबै, रहऽ दियौ, रहू। अहाँ सब चाहै छी ने तऽ अहाँ सब करेजा ठंडा करू अपन। आब गाड़ी वाला के पैसा दऽ देने छी आ हँ। तकर बाद जे छै हमरा दिमाग खराब आ करै जहन छी। काल्हि खुना अहूँके आयत ने केओ, तखन बात देखैत रहू हम की कथी करै हेतै? छी। कथी करबै अहाँ? देखैत रहू। हँ? छोड़ि। मौगी के जते कऽ दै छै काम तते जे छै एकरा जे छै दिमाग खराब छै, सनकल छै एकर। कहीं के नौतो होइ छै तऽ माय बाप के कहीं गाड़ी भेज देतौ। फेर तैयार हो जाए, फेर खा पी के चलि जेबै हम। दिमाग के खराब करै छै। कथी लए बैसल छै भैया? कथी लेल घुसायल रहबै, कथी लेल नहि। कथी? नैहर जेतै, नैहर के लेल गाड़ी बुक केलियै, ओ कथी नाम छै सुफला के, आब ओ चलि गेल छै, काल्हिके 8 बजे रातिमे छोड़ि देबै, ताहि लेल जे छै एकरा जे छै दिमाग खाली। कहियौ ने ओकरा कहानी सबटा। बड़का तऽ गार्जियन हम पूछि देली तऽ अहाँके कथी भऽ ताहि गेल? दुआरे बड़का गार्जियन। सुबहमे तऽ कहै छलै नहि जेबै, अभी केना एकाएक कहै अहाँ छियै? सब पूछि कऽ जेबै? गिरगिट नहि जकाँ रंग जेबै? बदलैत हँ? रहै छै। अहाँ सब बुझलियै? पूछि कऽ गिरगिट जेबै, जकाँ रंग नहि जेबै, से बदलैत कहू रहै ने। छै। हँ, तऽ अहाँ जाउ ने, खाली नहिरे, खाली नहिरे जाउ। अहाँ दुनू भैया के ने आगि लऽ कऽ ढारि देब, नहिरे नहि जायब तऽ, बुझलहुँ ने? हे, तू हमेशा जे छै ने मुँहसँ जे छै ने अभद्र भाषाके प्रयोग नहि कयल कर। तऽ खाली भए के तऽ रोकि लिअ। हँ, तऽ हम कथी बोल देलहुँ? कथी बोल देलहुँ? केला लगबै छै मुँह? हम मुँह लगबै छियै? सुबह सुबह जो ने नैहर। हमरा बारेमे किया किछु बाजैया? हमरा बारेमे नहि तोरा किछु बारेमे नहि बाजैया। किछु बाजतौ, तू दोसरके बारेमे कहबी? हैं? हम कहलियै पहिले? हँ। तऽ पूछ पूछि लेलकै तऽ कथी भऽ गेलै? नहि तऽ ओ अहाँ गार्जियन छै बड़का जे ओ गार्जियन। पूछतै। नहि, अहाँके दुश्मन छी हम, दुश्मन छी ने? दुश्मन छी नहि, अहाँ सब हम लोकल छी। एहे से तऽ अहाँके तू कोनो चलि काम जो। नहि करै छी। बुझला? कम से कम 4 दिन जे छै निश्चिन्त से नहि रह। काम करै छी ने तऽ ताहि दुआरे अहाँ दुआरे हमर काम पड़ल रहै छै। हँ। हँ, मुँह, हँ, तऽ मुँह बोली ठीक से बोलबै तब ने आँय? हँ। एनते करै चलि 56 प्रकार मुँह कऽ कऽ लगबैत देख रहै खायब, छी। 56 प्रकार। जब भी कहै छी तऽ झगड़े खाली करै, तऽ हम कथी कोन काम छैहे करी? झगड़ालू छैहे। हँ। बुझला? हम बड़ झगड़ालू छैहे। झगड़ालू छी, मतलब सिंह छै निकलल दूगो। सिंह छै। अहाँ सब तऽ बड़ सज्जन छी, बड़ सज्जन। गे, चुपचाप जो, घरमे जो। चुपचाप जो। हँ, तऽ जाइते छियौ घरमे आ देखू हम की करै। जब भी घरमे आबै छी, जब भी घरमे आबै छी तऽ खाली लड़ि लड़िते रहै। एकरासँ मुँह नहि लगायल कर, बुझले? एकर जे जे माय बाप सिखबै छै से जे छै घरमे जे तांडव करै छै। हँ, तऽ करब नहि? आ तोरा सबके सिखबै छौ? दिमाग के जे छै। तोरा सबके सिखबै छौ से कह ने, ताहि बेर किया जा रहल छी?